नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। देखियौ, जनकपुर के जानकी मंदिर में छी हम और माता जानकी के ई सुंदर सन भव्य मंदिर, कते सुंदर मंदिर। और दर्शन करू अहाँ सब। तऽ नेपाल टूर पर जे छी तऽ पूजा संगे छी। देखै छियै मुँह केहन भऽ गेल छै हिनकर, मोन खराब छै। मोनो खराब छै, ऊपर से ई सब जा रहल छै, ताहि दुआरे कनि दुखी छी। और जे छै से हिनका लैब से पकड़ि कऽ आनल गेलै हँ। ड्यूटी से आयल छी हम अखन छुट्टी लऽ कऽ। मोन लागि रहल छै, लेकिन आब नहि, बाय बाय करऽ पड़तै नेपालके, ताहि दुआरे। ई सब जा रहल है, पता नहि आब कहिया आयत। आइ जे छै से एतऽसँ भार जेतै अयोध्या, ओकर तैयारी चलि रहल छै। तऽ हम देखबै छी अहाँ सबके। ई प्रांगण छै पूरा, बड्ड सुन्दर। अखन जानकी मंदिर में आयल छी और जानकी मंदिर में अयोध्या के लेल जानकी जी के भार सब जे एकटा घरवास के लेल जे अपन सबके सासुर से जाइ छै ने, से अखन तैयारी भऽ रहल छै। और अखन कए दिन छै अखन बाकी, तैयो अखन अखने से सब तैयारी भऽ, किएक तऽ अपन सासुर पठा रहल छथिन ने ओतऽसँ भार, समधी सब जेथिन लऽ कऽ, वएह सब अखन देखा रहल छै। देखियौ, ई भारके तैयारी चलि रहल छै। कतेक रङ्गके चीज जे छै से भारमे जेतै। देखियौ, अखन कते भीड़ सब भऽ रहल छै। वएह छियै, भार सब अखन रेडी भऽ रहल छै। सब एकटा समिति जकाँ बनि कऽ सब रेडी भऽ कऽ तब एक दिन सब ओतऽसँ जेथिन अयोध्याके लेल। देखो, कते भीड़ छै। सब गोटे भार देखै लए जे छै से ठाढ़ छथिन। इंडिया लऽ के एबै? के सब सहमत छी हिनका इंडिया लऽ के एबै घुमबै लए? सब कमेंट करब अहाँ सब। लक्ष्मण सा